पागल कहेला ना कि हम तऽ नैहर के रे रसीली की लोगबा पागल कहेला ना। बाप रे बाप, पुरबैया पछिया बहैत रहै छै तऽ नीक लगैत रहै छै, हल्का भऽ जाइ छै। बाप रे बाप। पंडन की भौजी? हाँ बौआ, की हाल खबर? प्रणाम प्रणाम प्रणाम। खुश रहू, खुश रहू। कहू ना हाल पूरा खबर। गांव कथी कहै छै, इएह दुआरे अहाँके पंडन की भौजी है? देखियौ, तऽ पूरा की गाँव भऽ अहाँ गेलै? कथी कहै छै? की भऽ गेलै? ककरो भऽ गेलै फिस छै। से निकलै छै, ककरो भौं से निकलै छै, लेकिन निकलै छै सबके, अहूँ के निकलैत होयत। कहू ने की हाल खबर? हाल तऽ ठीक छै, लेकिन अहाँके हाल बड़ खराब यऽ। किया? पूरा जे कथी कहै छै, पूरा गाँव से अथी मोहल्ला में पूरा हल्ला छै जे अहाँ कथी कहै छै पूरा अथी कऽ देने छी। ए, आ के नहि पौधैया? के पढ़न किनी छी? पढ़न का नहि छी अहाँ? पढ़न का नहि छी? हाँ? पर्दा के चीज है, पर्दा में रह दियौ। पर्दे में छी आ देखियौ केना निकलै छै। जा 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 जा। ई जेना पदबे नहि करै छै। हँ, भले नाम धऽ देलकै पढ़न की तैसे की, लेकिन जे कहै छी जे हम पाद हम अगर ममोर के पेट में राख लेबै तऽ हमरा तऽ कहै छी जे बेमारी भऽ जेतै, गैस्ट्रिंग भऽ जेतै। हँ, आ एना पुरबैया पछिया छोड़ैत जे रहै छियै तऽ बड्ड नीक रहै छै, कोनो दिक्कत नहि, मिजाज एकदम फ्रेश रहत। आह, बाप रे बाप। वर्षा जे अबै छै, जरनो भीज गेलै आ रातिमे एहन नींद पड़ल यऽ जे किछो नहि जानलियै। आब चूल्ही बचलै कि भिजलै कि जाने गेलै। भीज तऽ गेबे कैलै आ तरीमे पानि घुसि गेलै। देखो केना आब हम खाय लए बनेबै एहिमे से नहि जाय। छोटकी हमर कुछो कुछो घोसिया दै छै चूल्हीमे। आ एनामे जे अचक फचक अन्हार मन्हारमे आँच फुकबै तऽ सब तऽ जरि जेतै ने। देखो देखो, छाउरो नहि उठै छै। बाप रे बाप, एकरा तऽ कोनो काममे मने नहि लगै छै। जे खर जेतै रहत तेतै छोड़ि देलक। देखो केहन के फूलि गेल। ई मोटका पानि कतऽ कऽ दऽ एलै जे ई फटलाहा पानि लऽ कऽ झपलकै ओना के। कहै छै, है कनिया, जखनी मेघ तेघ देखियौ लागल तऽ कनि मोटका पानि लऽ कऽ चिकनसँ ईंटा तीटा धऽ कऽ झाँपि दियौ जे एतनो दूर सुखल रहतै तऽ खाय लए बनतै न। बाप रे बाप। दीदी, की करै छथिन? हमरा लेट भऽ गेलै। बाप रे, मोबाइल दोकान पर बड भीड़ छलै। भऽ गेलै। चार्जर भऽ गेल छै। गेलै। जखनी अंगना मे अहाँ घुसै छियै ने, तखनी एकदम से हारमोनिया आ ढोल सब साथे लऽ कऽ घुसै छी। की भेलै? की भेलै जे 100 दिन कहै छी अहाँके जे लोक देखियौ, ई नहि कहै छी कि जे हवा नहि छोड़ै लए। अरे, सबके छूटै छै, सहूलियतसँ छूटै छै ने। आँय, एगो हमरा देखियौ, आइ तक ससुर भैंसुर कोइ जानलक हन? आँय? तऽ अहाँ भीतर ढुका के रखै छियै आ हमर मुँहे पर रहै छै। हाँ, हमरा बुझाइया एक दिन अहाँके ई पाद के आवाज से ने कान के पर्दा उड़ि जैतै। एहन नहि भऽ सकै छै। जे पहली बेर सुनै छी तकरा आश्चर्य लगै छै दीदी। बाप रे। आ जकरा रियाज भऽ गेलै सुनऽ के, ओकरा कहियो किछु नहि भऽ तें सकै दुआरे छै। कहै छी ने, रियाज भऽ गेलै। अरे, टी सुनने रहियै, फूस सुनने रहियै आ पो पे भली सुनलियै, लेकिन अहाँके जे निकलैया जे लगै छै जेना स्पीकर फाटि गेल छै। अहाँ मने की आब हम पूरे पुरवैया पछिया नहि छोड़ू, गैस्ट्रिक के बीमारी कऽ लियौ, से कहऽ के मतलब? छोड़ू ने। हाँ? से कहू ने पहिने। के कहैया नहि छोड़ै लए? अपन काज करे नहि जतै। अपन काज कर। सब ओरिया लेने छथिन कि करऽ पड़तै? देखियौ ने, सब चूल्ही के जे भिजा के धैलियन स्वयं भानस करबै? हाँ, पैर ओहिना करै छै। ए, तऽ मेघ पानि अलै तऽ हम की करियै एहिमे? ओहिमे की करियै? बाप रे बाप। दई बारे दई बा रे, दई बारे दई बा रे। एते लोक देखली, लेकिन एहन जनाना हम कतौ नहि देखली। ई चार्जर कहलकै या की मोबाइल दोकान वाला जे की कहै छै जे 150 रुपैआ फालतू लेलकै ने, बुझलन? अच्छा। अरे बाप रे बाप, ई धीरे से निकललै। ई चार्जर देलकै या ई बदल के ई ई निकाल के ई लगा देलकै या आ ई कहलकै ई जब तक रहेगा तब तक ई चार्जर के जे है गारंटी हम लेता है। तऽ हम कहली ठीके है। तऽ देखबै ने चार्ज कऽ कऽ? हाँ। आँय? अरे बाप रे बाप। आ नहि अथी हैत तऽ हम चलम संगे, बुझलियै? बदलि देबै पूरा चार्जर के। पाइ लेलकन बोम पता कोनो फ्री के? आँ, तखन जे कहलियै 20 गो रुपया छोड़ि दो तऽ नहि, एना केना छोड़बै? बचबे नहि करै छै, बचबे नहि करै छै। कहै आ तब छलैया। चार्जर दऽ कऽ ठकि लेलक हन। जे अहाँके मुँह देखलियै तऽ हम छोड़ देलियै। चैन न आए रामा। भजन है अमृत रस के प्याला, शाम सवेरे पीना। ओ जाय नीतीश कुमार जे बौआ रहलै हैं, ए 10,000 रुपया हमरो देब, हमरो देब का पूर्वा पेंशन में। बाबू हमरो के हमरो लखन कहि देथुन। ई नीतीश कुमार नहीं छियै। के है के? ई तेजस्वी यादव छियै। हाँ हाँ हाँ। 2500 रुपया ओहो दै छै ने। लेकिन ओकर सरकार अखन नहीं ने बनलै। हाँ। अच्छा, बनतै तब अहाँके देब। ओकरो प्रक्रिया होइ छै। हाँ। बहुत किछु ढुकाबऽ पड़ै छै, बहुत किछु निकालऽ पड़ै छै। ये मौगिया। कनिको शरम विचार नहि होइ। हाँ। कम से कम पदवा एतऽ ससुर खड़ा है आ पौध ही पाइ देलियै। हट। लाज ततऽ होती जे मांग पर से रहती नुआ हटेने, मांग पर नुआ धैनी छै आ पुरबैया पछे ए, निकलि भले हम मांग पर नुआ ध्यान छी, लेकिन गाय पों पों बजै है ना। हाँ, ओ तऽ सबके बजै छै। बाबू, ककरो हिनकरो चोय छै, लसर नहि ककरो होइ छै। पोय पोय। बाप रे बाप। हमरा बुझाइया जे आटा सानि के गोल का ठूसऽ पड़त अहाँके पिछुआरा में, बुझलियै? दीदी, एना किया बेइज्जत करै छी अहाँ? अरे, ई तऽ बहुत बड़ा खराबी है कनिया के, बहुत बड़ा खराबी है का। बाप रे बाप। अहाँ हमरो सामने पाइ दै छी का? रोड पर जाइत होबै तऽ कतौ दोसर आदमी के सामने पाइ दैत होबै। तब ने बाबूजी, सौंसे गांव के लोग कहै छै पट धनकी भौजी। बोझा। आँय, पत्नी भौजी। कहै छै तऽ कहै छै, ओकरा चलते हम गैस्ट्रिक के बीमारी निकले। वएह दुआरे यहाँ प्रचलित पूरा गांव में भेल छी का। हैं, तऽ दवाई करब। अरे तोरी बहिन, बुझा। हयै। उ तऽ अगुआ के नीक नहि होतै जे हमरा बेटा कपार में पधर की पुतौआ के मथा देला। ई जहाँ तहाँ पाइ दे, कोनो लिमिट है रे? पादो जे लोक पदबो करे लोक तऽ टाइम टेबुल पदे है का? हैं, भोर का टाइम भऽ गेल छलै। देखियौ। टाइम भऽ गेल छै। टाइम के जे नाम लेलखिन हँ तऽ ओकर टाइम याद पड़ि गेलै। देखू, दवाई कराउ, अहाँ दवाई कराउ, नहीं तऽ यहाँ के घर में नहीं रहे देब हम। जीर मरीच बुक के तऽ चटै छियै, कहाँ बंद होइ छै? हाँ? लोक कहलकै हींग में नून लगा के पियला, अथी चटला, तऽ वहाँ चटलियै। ओहि सबसे कुछो नहीं होतै। अहाँ जे सब कल के भूसी कहै ये। हाँ। कल के भूसी कहै छै ओकरा। हाँ। अरे, उ पीला से तारो रहै छै, ई तऽ एके बेर भों निकलि जाइ छै, आ उ जे पियै छै तऽ पो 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 3 बेर आवाज करै छै। 3 बेर आवाज करै है, बुझियौ। शर्म तहिना, ससुर छी ससुर अहाँके ने, देवर नहि छी। तऽ दिक्कत जे बताबऽ पो, पो, पड़लै पो, ने। देखियौ देखियौ, एक हिसाब से दुख है बेचारी के, तऽ कहे दियौ, खोलि कऽ कहतै तब ने बात हम बुझबै। सुनथिन, खोलि कऽ आ कहतै। छपेथिन तऽ हाँ। फेर केना बात हाँ। बुझबै? हाँ, ओ खोलि कऽ कहतै ने, दियोर रहै सुनथिन। बाप रे बाप, ये नहि मौगिया छै। दीदी, से बुढ़वा। दीदी, हमरा डटैत रहै छै, बिछौना पर के चद्दर केना फाटि जाइ छै, चद्दर केना फाटि जाइ छै। इएह कारण छी, जतऽ जतऽ सुतै छी ततऽ ततऽ जे हवा छूटै छै तऽ चद्दर में छेद भऽ जाइ छै। अरे तोरी बहिनी, आय तऽ वएह फटलहा जानी पर हम सुतै छी के ओछना पर? आय। हाँ। अहाँ कहै छै तऽ फटि जाइ है जाजी। हाँ। देखियौ देखियौ, हम है हरन उधर घुमा के नहीं पाइ धोइ है। आय मुंह पर हरन घुमा दे छी। बात ई हरन कखनो बाजऽ लगै छै। केना के घुमा के पाइ दै है मुँह पर? ई कोन तरीका भेला के? कम से कम भाई ससुर तक खड़ा है तो और में जाकर पादू हैं? जोर लागल हते ना के चेक के पादू तब ना भेलै जे लाज कर रहलै बाबू, पुतौआ। ससुर छथिन का की कहिए, 2-3 बेर कोशिश कैलिए चापा के, लेकिन कि नाको माहे निकल। हम एहि घर में नहीं रहब का, हम नहीं रहब। मन है कपार फाड़ के मर जैतियै घर में। हम रहू रहू एहि घर में, सबटा खाना जाय पीना खराब भऽ गेल। हिनका रहल के मना करै छै? ई अवस्था में हमरा खाना खायल जाय, सब खाना पीना गरगट भऽ जायत का। रहू एहि घर में, जाइ छी हम बथाने पर रह। बाप रे बाप, घर खिला के छोड़ि देलक। बाबू। आँय? ससुर आ हमर दियादनी तऽ तेना तमसाइ छै जेना ई सब पदबे नहि करै छै, एकरा पुरबैया पछिया छुटबे नहि करै छै एकरा सबके। की करू? बाप रे बाप। देखै छा, देखै छा? आँय, एते महंगा हम जे मुरई के बिच्ची लऽ कऽ हम छिटली, आ से धिया पुता की करै है? यहाँ कियारी में दौड़ जाय है का। देखै छियै, सब पेड़ धंगा गेलै मुरई के, सब पेड़ धंगा गेलै मुरई के। आँय, जाय धिया पुता के देख लेबै, ओकर टंगरी पकड़ने जा कऽ फेंक देबै हम, टंगरी पकड़ने जा कऽ फेंक देबै, बुझियौ। खरा पता देने में गेलै, खरा पता देने में गेलै का, बुझ। अगते मुरई जे है छिटलियै जे खाना पर हम चढ़ा कऽ खायब, जे की कहै छी का, सब खेनाइ पिनाइ गरगट कऽ देने है हमर पुतहुआ। प्रधान की कहाँ से आबि गेल, कहाँ से से नहि जानि। आह कमा दै छै का कमेबै तऽ आरो जे मुरे प्रोग्रेस करतै लेकिन धिया पुता के चालि नहीं सुधरे वाला है धिया पुता के चालि नहीं सुधरे वाला है धरवा का की बात है रे की करै छौ मुरई कमा रहल ये देखै छी मुरई छिटल ये कहलिए अगते मुरई कऽ दै छै हे। सागो खेबै आ मुरइयो उखाड़ि कऽ खेबै कतौ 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 मोड़ से कतौ पातर छै हमरा जेना भेल तें छीट देलियै हन एहिमे औ, तोरा धरवा काका। एक बात नहीं हो की बात की बात एगो चीज कहै छी कोन बात पूरा गांव में कथी कहै छै तोरा पुतोह के बारे में चर्चा छै हाँ जे ओकर नाम तऽ पत्नी भौजी रखिए देने छै सब पूरा गांव के लोग कहै पूरा गांव के नाम तऽ एते जब एते पूरा गांव में कथी बेइज्जत भऽ रहल छै जे ढोरबा के जे पुतोह छै से साफे कथी कहै छै लाज लिहाज कोनो रहै छै आ जते तते ओ हवा छोड़ि दै छै ओकर इलाज किया नहि करबै छह की कहै छै हमरा रे हम तऽ अपने परेशान छियै पुतहुआ से ओहि अगुआ के नीक नहि होतै जे पधनकी पुतहुआ से बियाह करा देलकै हमरा बेटा के आ जब कपार में तोरा बथाइए गेल तऽ तू ओकर इलाज करेबह ने उएह बात के डर से हम भरि भरि दिन घर छोड़ने रहै छी का बाध वन में बौआइत रहै कते दिन तू छोड़ने रहबह से बताउ कते दिन तू छोड़ने रहबह घर द्वार तऽ दबाइ कतऽ से हम लबियै कहलियै सब खौल के भूसी पीऊ तऽ कहलकै नहि ओहिमे 3 बेर हमरा पदा जाइ है तब ओ तऽ आओर बीमारी के जड़ भऽ जेतऽ उएह ने कहली तोरा एगो उपाय बतबै छियह एक जगह अथी राँटी चौक पड़ै छै एगो वायरल जे कहै छै आइ काल्हि मे जे अथी मोबाइल पर वायरल होइ छै हाँ हाँ एनाहिते वायरल भऽ गेल छै कथी कहै छै वैद्य जी वैद्य जी हाँ वायरल बाबा हाँ ओ जड़िए बूटी से कथी कहै छै हवा के बरसात के मतलब जे भी बीमारी के इलाज कऽ दै छै चुटकी मे इलाज कऽ दै छै पाइयो कोई लगै ज्यादा नहि पाइ तऽ बेसी नहि लगै छै आ बढ़ ले जेतै तऽ 6 महीना के दवाइ हेतै तऽ बढ़ जेतै तऽ 2 4 5 हजार रुपया लागि जाइ 6 महीना मे ओते पाइ नहि ओकर इलाज नीक से करा नहि तऽ ओकरा कथी कहै छै मतलब जेना तऽ हवा छूटे छूटैत बड़का भयंकर बीमारी भऽ जेतै सही बात सही बात हवे छूटे वाली के भगंदर भऽ जाइ है हँ आ ओतबी नहि ने ओतबी नहि पूरा गाँव मे कथी कहै छै ई तरह ई तरह के चलै दिन राति जे ढोरबा के पुतोहु छै से लाज लिहाज तक ओकर रखबे नहि करै छै कते बड़का नाम पूरा खराब गाँव हेतै के बात तोरो नाम करै खराब छी। होइ छै कि नहि रे क्या गो बाराती जे एलन गाँव में आ कर कुटुम के जे में घुसि जाय गीत गबे ला तत पर टुई टुई पदैत रहै है बुझै छै बुझलियै? आ ओहिमे की बिखंडे महकैत रहै आ छै कर कुटुम अचक भऽ जाय जे के पदलक के पदलक नहि तऽ ई दोसरा के नाम लगा दे मौगी तते चुतर के चला एते तक पूरा गाँव में हल्ला छै जे घरवा के जे पुतोहु जे छै हवा छोड़ै छै बिखंडे महकै छै बिखंडे मतलब दम घुटऽ लगै छै बीमारी है हवा छूटे के ओकर अब छूटे कहले वाला- हन तऽ ओकरा वएह बाबा लग लऽ छै उपाय कर हमरा तऽ होइ छला जे कथी कहै छै की कहबै हमरा तऽ अपने लाज होइ छला ओहि दिना हम जाइ छलहुँ तऽ हमरा भेंट भऽ गेल बाप रे एक बेर बात करिए आ कि एक बेर एते जोर से ब्राम ब्राम मारे छलै हाँ हाँ हमरा तेनाहिते तेनाहिते उल्टी सनक भऽ गेल ताहि दुआरे तेनाहिते घरे पर पाइ दै है तऽ ओकर इलाज करबऽ हम जाइ छियै किनको लिहाज नहि होइ है का हम जाइ छियै ठीके कहै लड़का ई लड़का ठीके कहै है का भरि गाँव में चर्चा के विषय भऽ गेल है ऐं आ सब लोग कहै जे पत्नी पत्नी भौजी पत्नी भौजी जेहन चलत तेहन काज करतै लोक लेकिन एकरा ठीक कराए पड़तै डॉक्टर से हमरा ठीक कराए पड़तै पता नहीं मौसम के की भऽ गेलै नहि भऽ गेलै तुरंते धूप निकले है तुरंते बरसात होइ है पता नहीं कौन सा लछत्तर चलि रहल है से नहीं जाने कहाँ गेलौ ये लाओ लाओ खाना लाओ बाप रे बाप, भूख से कथी हालत लेथिन भैया कहाँ कुछो कनिया कहली खाना भऽ गेल तऽ लाउ ने खाना लाउ ने अच्छा दै छियै हाँ लाउ दै कनिया छियै हाँ ई कोन छिछा बिछा भेलै आँय ई भागो भागो लगथिन आ भैंसुर लगबै आ तब भैंसुर के मुंह पर पदै छियै कनिको लाज मुँह पर शरम नहि होइए केना अहाँके पानि देबै निकलि जाइ छै भैया की करियै ओकरा चापि के रखू कनिको चापि लाज के शरम नहि रखै होइए छियै तऽ मुँह कान मे निकलऽ लगै छै अच्छा ठीक है लाउ लाउ खाना लाउ ठीक छै निहुरै छियै तऽ कनि दिक्कत भऽ जाइ छै अरे तऽ के निकलि कहै जाइ अहाँके झुके लए खरे खरे लाउ ने खाना ठीक छै दै छियै बाप रे बाप रे बाप रे बाप दीदी ए इधर इधर दीदी इधर। भैया के घर में घुसल घर में घुसल छी घर में घुसल छी हाँ? तू जानै छी कि एक नंबर के पाप धनकी है कते एकरा तू किया ने हमरा सामने में आबै छै खाना दै ले आबै छै कथी ला मारै छथिन भैया मारै छी एकरा फटि रहल है ओकर फटतै नहि लागै छै जेना स्पीकर फटि गेलै आब तोरे हम मार के ठठा देबो जखनी हम अगरा घर में आबी त एकरा नहीं बाहर निकले दी कली हमरा ला खाना निकाल के जा जा परेशान घर के जा भाई, परेशान जाय के दिन से यार हम ताहि दिन से हम रे रे बाप रे बाप रे लाज सैया शरम भैया सब उठा के हरे राज भेल हाँ हाय गेलै मौगी हाय गेलै रे हाय गेलै रे हाँ बाप रे बाप। ए, मन नहीं करे हम घर में रहती, मन नहीं करे तो मन करे भाग जाती घर द्वार छोड़ के। आय बाप रे बड़का बाप। बउआ। एना कहीं लोग के के हन ए बड़का बउआ। ससुर भैंसुर भात भेल सैया भेल आज भेल अरे की कनिको भेल? लाज शरम नहीं होई है। की भेलौ? हेतै कथी? या तऽ पुतोह के इलाज कराथिन आ नहीं तऽ ओकरा सेलन के भेज देथिन। हम नहीं अबै घर में रहब। जहाँ रही तहाँ ओकरे चर्चा भऽ रहल है, पूरा गांव में भऽ रहल है, हर घर में नाम भऽ जे रहल रोशन है। कऽ रहल है, तगमा जे जीत रहल है, पूरा प्रचार भऽ रहल है तोरा पुतोह के। रे हमहूँ जे खेले आयल छलियै तखनी जे जोमा ढिकरी एते भेलै तते नहि पदलकै कि हम जान लऽ कऽ भागली। अखनी हमहूँ एलियै खाय लए। चौक पर से समोसा खा कऽ एली हँ, खाना नहि खेलियै ने चौक। ई तऽ जाइ छथिन समोसा खा कऽ आबै छथिन, ई जाइ छै नाश्ता कऽ कऽ आबै छै, आ हम एहि घर में भरि दिन ओकर पाद सुनैत सुनैत और आवाज सुनैत सुनैत हम पागल भऽ गेलियै। सुन ना। आँय? कहलियौ कि छोड़ा के फोन करी छोटका के जे परदेश से रुपैआ भेजतै का बुझली। आ कोराटी चौक पर कहाँ दुना जे बाबा बैठे है, बैल बाबा। हाँ। वैद्य जी है ना, वो कहलकै जे जड़ी देतै आ खाइते मातर ओकरा जे बजाउ ने, बजाउ ने ओकरा। आइ पाद निकलै बाबा है। माइ भागि जेतै। तऽ जत्ता होता तऽ ओकरा इलाज कराबा। पूरा गांव में प्रचार भऽ गेलै आ उ तऽ उ ससुर भैंसुर के कनिको लाहाजे नहि करै है। आ देखियौ ये। हाँ। छुटि गेल। रे बाप आय रे बे तऽ बाप। देरी ने हवा छोड़े तऽ देरी ने, बाप रे बाप। रे रुमाल किया नहि रखै छी मुँह पर? आय रुमाल फेंक दै छै। रुमाल फेंक दे तऽ गमछा राखू। उ रुमाल के मान देतै आ गमछा के जे लगै छै एकदम से बड़का हौरन बाजि रहल छै से। उएह ने कहली। ई तऽ इएह बचि जाइ छथिन से बहुत। नहि तऽ कहली किया की? फेंक देतनि कहीं? हमरा संगे चलू कोराटी चौक पर, वहां पर जे है वो बैठे है। कथी ला? रे बात सुनब कि हारमोनिया बजब अहाँ? हैं? बीच में चलि आबै छै नीक बाबू। से बातो नहि करे देता ई, सही से बजहू नहि देता। हाँ, बस। असी बकवा सुनू। हाँ। रे कोराटी चौक पर वैद्य बाबा बैठे है, एगो वैद्य जी, उ जड़ी अहाँ के पीस के देता, चुटकी में यहाँ के ई पदवास वाला बात छोड़ा दे, ओते चले के है। मुंह में खाए वाला देतै? हाँ बुझलियै? ठीक। चल लऽ जा लऽ जा। बर्दाश्त करू ना, बर्दाश्त। देखू हमरा संगे जाइ छी रास्ता में अहाँ नहि पते चलि जेबै। जब तक पहिले इलाज नहि अंग्रेजी होइ छै, बाजा चालू कलकै, तब ढोल चालू भेलै, आब हारमोनिया पर अइलै। जब तक इलाज नहीं होते दीदी तब तक ही दिक्कत लागले रहते। एकरा हमरा गाड़ी घोड़ा ना बस में नहीं लऽ जेबै, नहीं तऽ बस में जे पते तऽ यार यात्री सब की अरे कहतै? पैदले लऽ जा, नहीं तऽ टेम्पू में लऽ जा। ओ झझरिया टेम्पुआ में टेम्पू। नहि, गाछिए गाछ लऽ छै एकांती भऽ कऽ। हाँ तऽ जा लऽ जा। है ना? लऽ जा एकरा। या गाछिए में पते तऽ हमही सुनबै ना। मुँह के करता कहै छथिन जाथिन जल्दी। हाँ। चल चलू, ओहि छोड़ा के फोन कऽ दी, पैसा भेजतै ओतऽ से। ठीक है जा। चल जा। चलू इलाज कराते। बाप रे बाप, मन नहीं करे घर में हाय, भागि हाय, देखियौ। गेलै ने तऽ जइयौ। एक ठन हाइक दो तऽ जइयौ। देखियौ देखियौ। बाप रे बाप। जाइते जाइते जे है ने शगुन दऽ रहल है जे हम जा रहल छी, अलार्म बाजि रहल है। हम लेकिन पागल भऽ जायब आब एहिठाम, अगर ओकर पाद के बीमारी नहि जायत तऽ हम नहि रहब। तू तऽ बर्दाश्तो कऽ लेबही, तू तऽ सुनियो लेबही आ सुनियो लेबही, लेकिन हम भैंसुर छियै ने, हम केना सुनबै? आँय, हमरा तऽ अपने लाज होइए, ओकरा नहि लाज होइए, हमरा लाज होइए। चलू खाय ले। खैर जे करू, लऽ गेलै बुढ़बा अपन इलाज करेतै, बढ़िआँ से देखा देतै कोन बाबा है तकरा से अपन देखा देतै, दवाई इलाज बारी होतै अपने ओकर बंद भऽ जेतै। लाउ लाउ खाना।